बच्चा को जन्म देंगे। ठीक है, गोल गोल लाई बनाएंगे, गोल गोल बच्चा जन्माएंगे। ठीक है, लाई मुरही खाएंगे, बच्चा को जन्म देंगे। ठीक है my गे। ठीक है, साला साले साले जन्माबू आ ठीक है, ठीक है, गीतो बजबैत रहू खाली। सौंसे दुनिया के तऽ खबर था से भेले छै आ ई चिचिया चिचिया गीत गबै छै जे हमर बच्चा जन्माएंगे, बच्चा जन्माएंगे। कते जन्माएंगे? ई पहिले कह गया, बच्चा जन्म दै छै हम आ मौगी मुनसा के कला करेजा फटै छै, तोरा जे छै से चारि टुकड़ी होइ हमर छौ। करेजा फाटै छै हमर। हम कहलियै हमहूँ धिया पुता जन्मेबै तऽ अहाँके जे कम ओर कम है तब ने हम लाइन शुरू करियै। गे गे, जेहने मन तेहने फल आ जेहने आंगन तेहन घर। हमर मन छै साफ तऽ ताहि दुआरे बच्चा के लाइन लागल मन छै। छै साफ ताहि दुआरे लाइन लगबैत जाउ, लाइन लगबैत जाउ, बूढ़ तलिक लाइन लगबैते जाउ। मन ई साफ पहिले कह। हमरो के मन की छै? हम बच्चा के जन्म दै छियै आँय कि हमर मन एहन छै तें जे दाता दिनकर हमरा बच्चा देने जाइ छै। दाता आब जब तक दिनकर दै जहिया छै। ओराय तहिया तक जनमैते रहतै बच्चा। कहिया तली की अथी बनबै के छै, जिला घोषित करे के छै? हैं जे हमरा एते टीम छै कहि के 12 टा 15 टा जे जे 8 टा दुनिया तऽ में कोइ कोई की ने कलकै से ई ललमुनिया कऽ के देखतै। हाँ। आइ हम मरो जेबै तऽ कहतै ई टोला मोहल्ला केकर छियै, तऽ कहतै सब ललमुनिया के वंश के सब धिया पुता। आब ऐसा आगाँ अगर जन्मेलियै ना तऽ हम घर छोड़ के चलि जाइत रहब। आगे सब अपने पहिले धिया उठा पुता पहिले जन्म उठा, तोरा फरियाबै छौ, उठा। आइ गे, एक जनमल बा डाही भैया डाही बाप कर हगनी, तू हमरा से भीड़ में गे। आइ अखनो तऽ जे छै से हम बुझे तऽ अखनो हम 5-6 गो और बच्चा के जन्म दऽ देबै आ तू एतनी में झखै छै। कहलू की जे अहाँ लाइन कम करबै, ब्रेक लेबै तब ने हम अगाड़ी बढ़ेबै। आगे जब अहीं करा जन्माबै के तऽ हमरा कथी ले बियाह के? अखन हम से बहु छेबे करू। आइ हमरा लगन तऽ केहन केहन आजुक छौरी जे छै से एकदम पस्त भऽ जेतै आ तू सब तऽ तोरे अहाँके सब की सब कहब छै हमरा जन्माबियै धिया तोरा पुता? से आइ काल्हि के मौगी छौरी सब दूगो एगो बाल बच्चा जन्म देलक आ दाँते चियारि देलक, जाकऽ पेट के चीर फाड़ करा लेलक। हम ओहन छी? हमरा तऽ कम से कम जहिया तक जन्मते बच्चा जन्माबैत रहै। अहाँके की विचार यऽ, हम नहि जन्माबियै? के बैठा बैठा, हमरा के जल्दी से ठीक से बैठा बैठा। मैं गे गे भैया डाही गे। सब बैठू ना, हम ना क्या कर एना केना बैठिए गे? अहाँके की विचार यऽ जे हम नहि जन्माबी धिया पुता? हाँ गे, तोरा तू नैहरा जइमे कहिया माय बाप के देखै ला पता नहीं केहन खानदान के। केना के जब जब अहाँके जे जन्मेबै, अहाँके निकालबै तऽ के केहन तू हमरा बेटा के कपार में सैत गेला जे अखन तक एगो मुसरियो के जन्म नहीं दै छी। आँय, ई जे 6 साल बियाह के भेलै, 6 साल में तऽ हमे 6 गो बच्चा के जन्मा देने रही। 6 गो बच्चा के जन्मे आती आ ई निकालबै तऽ एकर सेवा के करत? आँय, सोर के ढोरत, छठियार के करत, मार के आ भाई हगल मुतल के करत? तोरा खाली हम भरि थारी का खाय ले आ भरि नींद सुते ले रखने छौ कि हमरे बाल बच्चा के तू प्रतिपाल करबी जब तक तू तोरा नहीं वएह जन्म बात तऽ कहै छी जे अहाँ कम ब्रेक लेबै तब ने हम शुरू करबै। हाँ, अहाँ हमरा करबै कि हम अहाँके करब? अखन नहि बड़े हेतै सुन। आठ आठटा धिया कहलियौ पुता की? लटकल रहैया, भरि दिना खाय लए दे भौजी तऽ पानि पियै लए दे तऽ हग लिअ तऽ गुँ धोगन जो। के चुप रह के मारबो मुँह पर कि अखनो हम थापर उल्टा देबो। कहलियौ कि जल्दी हम ई बनाइए लै छियै आ रौतका लए रातिमे जे खिचड़ी बनतै, कुर्थी के उला के राखि देलियन, कुर्थी दालि दऽ कऽ आलू कोबी मटर आ बढ़िया घी सँ छौंकिहे, एकदम सुच्चा घी सँ। आ कुर्ती जो दालि, कुर्ती दालि एतने छै आ तरकारी कोबी एतने यऽ, अहाँके धिया पुता यऽ 8-9 टा, नहि पुगत, जाउ आनू गन। गे बना दही ने बढ़िया छरहर से बना दिहे खाली, जो जो। छरहर से बना दै छी। जल्दी बना के जो। एक रत्ती बात नहीं सुनैत रहता। जो बना। ये हमरा टोल पड़ोसा में लोग लड़ा नहीं दै छै। लोग की कहै छै जे तोहर साउस के धिया पुता भइते छौ, तोहर साउस के धिया पुता होइते छौ। नहि कहू तऽ लोक हम की जवाब देबै? पहिले उठा, तोरा के कहै छौ तकर नाम कह, तकरा ओकरा हम अखनो चीर के फाड़ि देबै। आइ माय गे, बोलने गे गे, हमरा डान में टीस मारि दैया, जल्दी बता। इसमे तऽ आइ तिला संक्रांति छै, आइए अहाँ निकालि देब जो तिला संक्रांति में बचिया माय के मुड़ी बेटी खेबै सब सोहन तै। हेतै हमरा खाय। अखनी हम जाके फरिया जो घर जो, घर जो बा। घर जेबै? जो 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 धोछिया जो। हम अहाँके बेटाके हम फोन कए कऽ कहै छी, कभी बुढ़िया कहिया धरि बड़ धिया पुता जन्मेतै, हम जन्मेबै कि छौड़ा नहि के जन्मेबै? जगर फोन करली आ उ चकठवा जे हमरा कहतै तऽ घर से बेघर कऽ देबै जो। अहाँके लाज शरम नहि ये, नहि ये बुढ़बो के ने लाज शरम होइ छै जाही गोरती। तही। जहाँ बाप रे। हमर जतेक बूढ़ ने- भए गेलै कते धिया पुता जन्मेबै कहि कऽ। ले देखो कनि बड़ा खेतो बना, हम पथार आबै छौ ओते दूरा यऽ। पर से बड़ा। खेतो पथार यऽ ओते जे फाटि फाटि कऽ देबै ये, एको गे- कट्ठा के भाग लागतै हमरा। तू देखै छौ बकरी के खुट्टा गाड़ि के आबै छै, तू नहि करबही तऽ हम अपने अखन आबै छै खुट्टा गाड़ि के मैया के ये मैया। नहि जाउ ये, ये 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 नहि जाउ ये, लोग देखतै की कहतै, ये बाप रे घरे में बाप। रहू ये, गो बाबू हमरा जो जो बकरी के खुटा गाड़ दिहे जल्दी भेड़िया के जा, लाज छै हमरा। जो जो घर से नहीं निकलू से हम कह देलू। जोने के जोने मौगी जोने के कतौ जमा हम बकरी के चौरी में खुटा गाड़ दिहे हम ताबन उ हम गाड़ देबै बकरी के खुट्टा। बज्जर खसे तैने बाप रे बाप आब बना लै छै मौगी बात नहि बुझै छै पुतहु छियै सोचैके चाही ने साउसके दुख दर्द बुझतै आ से दोसर मौगी आर कुछो कहै छै ताहि पर उड़ै छै उड़तै किया घुंघरू बुढ़बा के बहुत अतर ए एना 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 ओन्ने कतऽ एकदम काते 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 कतऽ जाइ छियै अरे की कहै छथिन हमरा ई बेकार के हम जाइ छलहुँ अखन हड़बड़ायल हमरा ओहिठाम जाइ हड़बड़ायल जाइ छियै हड़बड़ायल आँय लै घड़ीमे कोइ नहि जानलै आ दै घड़ीमे सब कोइ जानै तेना काम करै छियै तऽ लै घड़ीमे तऽ ई पाँच पाँच दिन पर जे हमरा कहथिन से पाँचे दिन पर थोड़े पैसा पाँचे अथी होइ छै, पाँचे दिन भियाइ नहि छै। भेलैया कथी भियाइ छियै ई जे रुपया गिन कऽ लेलियै रहए ओहिना गिन कऽ हमरा हाथमे कऽ दियौ ने आँय लै घड़ीमे लए लेलियै चाटि लेलियै चाटि कऽ बैठ रहलियै हम हिनका कहलियनि जे कम से कम दूओ महीना ई और ठहरौत अरे ले दू लिए महीना 2 महीना नहि ठहरि सकै छियै आइ ने 2 महीना 1 महीना 10 दिन कहि कऽ ने अहाँ 5 साल लगा देलियै पैसा दै लए 5 साल बुझलियै लगेलियै तऽ अरे सुइद हिनके ने होइ छनि सुइद पर कथी हमरा देने छथिन ओते अथी नहि यऽ हमरा दैके यऽ हम सुइद उइद नहि जोड़ि कऽ लै छियै हमर जते पैसा लेलियै ओते पैसा दियौ ठीक यऽ लए कऽ खा लेलियै बैठ गेलियै या खा कऽ हेक देलियै से सोचै छियै हे फटर फटर वाला गप नहि करू फटर फटर नहि देखियौ हमरे नाम छै मिरचैया वाली अगर पैसा नहि देबै ने आइ के आइ तऽ नीकसँ नीचा ऊपर मरचाइ लगा देब अहाँके देखो, समझलियै ई नहि बुझबै जे हमर गाम घरके भैंसुर लागतै कि काका लागतै कि चाचा लागतै बेइज्जत कुछो नहि वाला गप बुझब नहि कर तू 2 महीना ठहर हम दुनू गाछक दाम लगेने छियै दूगो गाछ हमरा बिकाय वाला गाछा के दाम लगबू या कुछो के दाम लगबू आँय ओहिमे हमरा पलहा फुसला के नहि रखू कहियो कहै छियै हम गाछ बेचबै तऽ कहियो कहै छियै खेत बेचबै तऽ कहियो कहै छियै कि कुछो बेचबै एहिसँ बढ़िआँ की करू अहाँ ई जे कपड़ा लत्ता पिन्हने छियै ने तकरा बेच लियौ या कुछो करू हमरा पैसा चाही तू ही टा एगो पाइ दै बुझलियै वाली छह कि दोसरो दै छै हम सब नहि पाइ दै छियै एना ए, कहाँ चाम छिलै अपना छियै तऽ अपना हैं? तऽ अरे झकै राम, छियै खाय लए तऽ झकै छियै दोसरा के पैसा देबै दोसरा के आँय? पैसा देबै अरे 1 टका तू फाजिले ले लिह कथी 1 टका अरे- फाजिल लेबै कथी 1 टका फाजिल लेबै हमरा नहि फाजिल लैके छै ककरो अहाँके तऽ नगद पैसा दैके अथिये नहि यऽ औकाते नहि यऽ आ फाजिल पैसा देबै आँय सिखबै छियै सिखले मौगीके सिखबै हे तऽ छियै मुँह चिर चिर बज भक्त से पैसा नहि होइ छै पैसा हेतऽ समये पर हेतऽ ओकरा तोरा जे करै छह से अपन अच्छा, कए तऽ लिअ कते समय हँ? पर हेतै कते समय पर अगर पैसा नहि देबै ने तऽ की जाने की ने की करब आ जथे भेटब बीच मार्केटमे भेटब कि बीच 10 गो लोकके बीचमे भेटब तथे अहाँके हम गजन बेजती नीचा से ऊपर कपड़ा उतरबा देब बेइज्जती समझलियै करबहक तऽ एको गो पैसा नहि देबह तोरे नहि पैसा बेइज्जती नहि देबह बेइज्जती हमरो अहि कराबै छै बुझलह कि हमरा नहि लग पूरा हँ? सबूत छै सबूत हथकड़ी छै। नीक से लगा देब पैसा आ ले लिअ, नीक से पैसा लिअ। पूरा मुंह कार करके जूता के माला फेर पहिना ई सब के बात आ फटर फटर गधा वाला पर गप पूरा नहि करब, गाम बुझलह कि के नहि? घुमे हँ? नहि घुमे नहि तऽ हमरा घुमे नाम नहि देखियौ हिनका होइ की छै की जे करै बड़का मुँह छुपायल हमरा कते लाज आब ई अथी भए गेल छै घुंघरू लोको सुंघरू देखतै तऽ की ए, हमरा कहतै सुनू नेपाल वाली हँ कहू दीदी गय म्या गे म्या की देखै छै हमर पेगल देखै हम ई सोचै छी हमरा सुनाइमे एलै अहाँके घरमे धिया पुता होइवला छै जे ओ सब छोड़ू अहाँके साउस कहाँ यऽ नहि देखाइ दैया एते दिनसँ हम हमर तऽ ओहि साउस, चौरीमे बैठल की रहे कहब बड़ा दुख के बात छै ओतऽ लए गेलियै देखबै लए बुढ़िया के एकटा टांगे ने उठै छै गय म्या गे म्या बुझलियै की कहलकै जे 9 महीना 10 महीना नहि हेतै ओकरा निकलल घर दुआरसँ है प्लास्टर उलास्टर कलिए टांग के नहि ओकरा की भेल छै टांग के नसे ओना के लीब गेलै की गय म्या तऽ गय वएह डॉक्टर कहलकै कि जे एक 9-10 महीना ओकरा निकलल नहि हेतै तब घरसँ हम सोचै छियै कि तब सब ने तेल लगा अहाँके सुखबऽ धिया पड़ै पुता नहि रहे भेल धिया पुता छै। हमरा तऽ की छै हमरा तऽ भए जेतै ने कोन ठीक छै नहि एखन धरि नहि भेल छै ऐ नहि सुनाइ मे एलै रहे जे धिया पुता होय वाला छै होय वाला छै तऽ हम के कहलियै कि- कहलक होय वाला छै अरे गाम घरमे नहि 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 जानै नहि छियै होय वाला ओहि चौरी ककरो नहि छै पकड़ै हमरा हमरा सैटा घरमे नहि छै होय वाला ऐ चलू ठीके यऽ कोइ बात नहि हम जाइ छी अखनी धरफड़मे छी तऽ अहाँके बुढ़ियाके हम देखै लए आब किएकि देखियौ ओहो दुख सुखमे सबके जाइत रहै छै तऽ हमहूँ बुढ़िया के नहि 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 देखै लए नहि आबऽ पड़तै अखनी नीक छै हमर बुढ़िया गै मे, अखनी नहि आबऽ पड़तै सहीमे? देखै लए। हँ अखनी बहुते नीक छै अखनी लड़बो चलबो करै छै अहाँ नीकसँ ध्यान ख्याल राखू हँ, देखियौ कहलियै अगर कहै छै बाहर ताहर नहि लए जेबै अखनी ठंडी के मौसम छै ने हँ, हँ। ताहि दुआरे आओर सब ठीक है ने हँ सब अच्छा ठीक ठीक छै जाउ अच्छा ठीक छै अरे बर रे जतना से हम तिला सकरत मनैबै हम तिला सकरत बनैबै आ बच्चा के देबै जनम आरे लाई मुरही बाप रे बाप बनैबै रे, काकी ये गय म्या गय म्या गय म्या गय अहाँ सब बीचे ठाम, झूठ बीचे खानदान ठाम। के छियै की झूठ खानदान के मतलब है ई लगै छै टके लगबै लए दौड़ल आबै छै दाइ गे दाइ कथी देखै लए आबि गेलही ई बतबू तऽ आँय? हम तऽ अहाँके पुतोहके कहलहुँ जे अहाँके धिया पुता भेल हमरा तऽ लागल अहाँके पुतोहके धिया पुता यऽ आ ई अपने भरि पेटके एना कऽ बोझने छियै आ ऊपरसँ लाइ मुरही बनबै छियै केना ने बनेबै लाइ मुरही के लाइ बनबै छै चूड़ा के बनबै छै एना टांग देखाबू तऽ देखाबू आब टांग कथी देखैयै देखबू अहाँके नस चढ़ि गेल यऽ धुर नस की चढ़ि जेतै की बता हमरा बच्चा चढ़ि गेलै हन या पेटमे बच्चा छै ने होइवला छै आ तब की करियै गै हमर माय, बेटा- माय। आ हमरा घर तलिक चलि एलियै है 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 अहाँके लाज शरम नहि भेल हमरा से झूठ बजलियै आँय? कथी झूठ बाजलू हम अहाँसँ दूर नहि अहाँके लाज शरम होइए नहि अहाँके सासके लाज शरम होइए अहाँके तऽ निर्लज ई खानदान बुढ़िया के कहलियै छियै घर में रहे ला तऽ अंगना थेभर सरा के लोक ए, ना देखबैत सुनू रहै तऽ। सरा के ए एने की भरि ढीर बच्चा सास कहिया तिला आ संक्रांति- पुछलू तऽ कहिया कि जे हमर सास के टांग टूटि गेलै नस चढ़ि गेलै बुढ़िया के की कहब अहाँके सौंसे दुनिया कहना फुरबा हमर पहिले साउस बियाह छै कहि कऽ ई जे छै से कोनो प्रसादी छियै जे जाकऽ अंगने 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 लऽ कऽ डगरा मे कऽ बाँटने आ तऽ आगने आगने आबो तऽ कंट्रोल करू आबो तऽ लाज शरम करू आ बेटा पुतोह जन्मायत बच्चा की अहाँ जन्माबै छी अहाँ अपना कथी अंगना फैक्ट्री जाउ, खोलने अपना छियै अंगना किछो होइ जे छै छै से ने नहि हमर समझेबै। बेटर में नहि पड़ू जाउ अपना ई अंगना पहिले तऽ कहू। सच्चे बता देतियै तऽ की कोना सच सचिया मौगी सने बच्चा के जन्म दै छै हमर साउस बियाह छै कहि कऽ से ई बतबू ने अहाँ तऽ चूरू भर पानि मे अहाँके डूबि कऽ मरि जाना चाही हमरा आरके साउस नहि छै हमरा आरके माय नहि छै केकला तौला कराही में हम बच्चा जन्मा के धोइ लिए मधुर हैं निर्लज सब कहीं के जाओ, केहन घर खानदान के जाओ, लोग लोग छियै घर केना जेबै गेल जन्मा लबा डाही उ मौगी जायल रहै मौगी से की तू जे करतै? ई सब करती है तब ने हम घर में सुतल रहती रहे एना काल्हि खुना हम गेलहुँ हन। हमरे घर पर छोड़ देने छै कतौ जाइ छै तऽ लोक कहै छै कि तोरा काल्हि हम घास लए गेलहुँ हन तऽ केना केना कऽ लऽ कऽ आबै छलहुँ तऽ ओनाही जे छै से उ लऽ कऽ धकजरी वाली से कहलकै घिबा वाली ओकरा तऽ हम बढ़िआँ ए, से से घिबा वाली वाली पहिले हमर बात सुनू ने बेटी तू तू कतौ जाइ छै रस्ता पर तऽ लोक कहै छै कि जे तोर साउस केना निकलै छौ तोर साउस केना निकलै छौ कतेक जवाब देबै जे कखनो कहै छै ककरो कहै छै केना टांग देबै? टूटि गेलै ककरो कहै छै टांग के नस मैया के मैया तू पागल भऽ गेली कला कहली जे अथी नस टूटि गेल कहैत रहे हमरा साउस के बच्चा होय वाला छै बच्चा डाँर के पकड़ लोक कहै छै, डाँर पकड़ ने हमरा बैठा अभी। डाँर पकड़ के बैठा बैठा बाबू बाप माय के बाप रे बच्चा दबा जेतै एना मे के धछिया मरबो कर। आँय बाप रे बाप मरे वाले एक रत्ती ने बात भए छै कनिया कहलहुँ की जे की सब आइ खाना एखन जे छै से अथी करबै खाय दही लए चूड़ा कथी खाय लए करबै जाय तऽ सएह खेबै दही चूड़ा आइ खायल जेतै ई सब खा लै छियै एकटा बात कह दै छी एहि पर से आब जन्मेबै धिया पुता तऽ से हम कहि दै छी पहिले हम नहि जन्मेबै नहि हम अपने मने छै से रोकि हम लै लोकके छियै जवाब दै लए नहि कोनो सकबै। कोठी के पिहान छै जे ओकरा जाकऽ ढक्कन बंद कऽ दियै ई तऽ जे छै से अपने आप बच्चा जनमि जाइ छै तऽ हम की करियै आँय लोकके जवाब दैत दैत हमर काम मुँह थाकि गेल छै बुझलियै एक काम कि? करू ने कहलहुँ की भऽ गेलै आब 10 दिनमे अहाँके ससुर बीकानेरसँ आबैएवला छै तखन ससुरके समझा कऽ कहि देबै कथी जे कहबै बाबूजी ससुरके? आब जे छै से अहाँ जे छै से बड़े कीन लेथिन बड़े किन अहाँ नहि ये कहल अहाँके से हम जेबै कहै लए अहाँके नहि ये कहल हम घरवाली छी हम केना कहबै गे मौगिया तऽ तऽ हम बाते पुतहु नहि छी होइ तऽ हम केना छै। कहबै नहि कहबै सठिया जाइ छै एक रति बात नहि समझैत रहै छै करैत रहू मरैत रहू हम तऽ नहि जायब कहै लए नहि ससुरके जायब कहै लए नहि अहाँके करब लाइन लगबैत रहू कते दिना तलियै लाइन लगबै छै लगबैत रहू खाली सठिया गेलै हन मौगी जो भाग कहै छै देखै वाला देखते रहते हाथी चललै बाजार आ कुत्ता भुकले हजार हम जन्माबै छियै बाल बच्चा ओनाहि सबके करे जा दू टुक्का फटैत रहते ओहिसँ कोनो गम छै ललमुनिया के।